हेलो सप्तारी वाली भौजी कोइ छ घरमा ल ठीके छै सुन न आम बड़ी नीक तोड़ना छै बुझलियै भौजी हे जेने अहाँके गाल लाल यौ तहिना आम कमाल छै खेबै ने तऽ हमरा याद करबै कहबै जे सप्तरिया ओ बा के नीक आम लाबि देलकै मालदह किशुनभोग बम्बई सरही 5 6 किसिमके आइटमके आम छै नाना आबै छी अहाँ लग ठीके छै ने सुनू ने अहाँ आउ ने आम लए कऽ आयल छियै तऽ बुझलियै हेतै हम घरेमे छी अच्छा सप्ताह वाली भाभी हे आउ न आउ न बताउ न। हे देखियौ केहन केहन आम लफै छै ये बड़ सुन्दर आम लऽ के आयल छियै गोरका करिया ललका चितकबरा सब रंग के आम सब रंग के टोप टोप कऽ टोप टोप कऽ तोड़लियै गाछी में छरैप छरैप कऽ बड नीक आम ये लेकिन पाकल पाकल छै। आउ ने तऽ आउ ने कतऽ और माँ हँ हँ लोक देखते नहि बुझै छै रोड हम देखै छी और से नीक घर है ये तऽ हाँ, चल। और हे बम्बई आइए ई मालदह के बच्चा आइए हमरा हमरा से अहाँ कते प्यार करै छियै कहू तऽ सब दिन आम लेने आबै छियै ने ई तऽ एतबी आम यऽ अहाँ से हम मुल्का प्यार करै छी मुल्का प्यार करै छी 4 किलो कि 5 किलो आँय 11 12 किलो 11 12 किलो हँ आधो मन से बेसी ये आ कनि दिना आओर जे अहिना प्यार के रफ्तार चलैत रहतै भैया आरके नहि बुझा देबै ककरो तब तऽ क्विंटल के क्विंटल क्विंटल के क्विंटल कते ने कते प्यार करब नीक सब दिन के ई ढोल लेले रहि गेलै आ ई सब दिन के मजकबे रहि गेलियै बकले अगो तू जे कहै छी बकले तऽ हमरा जे नीक लागै छै चॉकलेट जेना रह हाजमोला कैंडल ए भगवान आ ये कोन आम मिठगर आम यऽ मिठगर हँ एकोटा एहिमे खट्टा नामके छेबे नहि केलै गै माय गै माय रह हम तोरा फोन करै छौ छौड़ाके हेलो बौआ रे की भेलै बाप रे अङ्गनामे तऽ रामायणो मेला देखी रे बा हम सुतल छलियै रे हँ ओ छौड़ा आयल रहै अङ्गना बुझली एने देखी आम लए लए आबै छौ मौगी लए खिबै छौ आब कते दिना कोन कोन चीज लए कऽ आबै छलौ से नहि कहबो गो बाबू हम सुतल रहियै चक्के उठलियै सबके गप सुनलियै हमे हँ ले हम बाहर आबै छै तू आ ने बड़ नीक छै अहूँ खेबै अहाँ सब नीक छै पप्पा हमरो से मीठ छै ने लू खाउ नीक लगैया जेना अहाँ मीठ छियै जेना अहाँके गाल मीठ यऽ अहाँके ठोर मीठ यऽ तहिना आमके आमो मीठ छै खाओ आगो बा हम कथी कहै छियै मालदह वाला गाछ जे तोड़त ने तऽ नेने आयब मालदह वाला गाछिए तोड़ि कऽ नेने जायब आम नेने जायब हँ मालदह वाला मालदह वाला सरी वाला से मन भरि गेल आब बेसी पाकि जाइ है सब यहाँ अच्छा हेतै मालदह वाला नेने जायब हमर भौजी के मालदह वाला नीक लागै छै ने अच्छा एकटा गप कहू तऽ कोन अहाँ कते नीक लागै छियै एते अहाँके बीचमे नाक जे नहि रहत ये नाक डायरेक्ट जे छै से आम चलि जेतै बीच पर चलि जेतै ने आठियो वही ने कथी कथी दिमाग लगो पागल नाक में लागि गेल रह कोई नहीं हको ये तो का नाक महके लगला तो और मीठ तते फोन की भेलो माय गे कथी ला आर मर हे आम बेच एहि दुआरे फोन करै छी। बुआ ये 1 किलो लेब, रुकू ना, आब रे किलो रे लेब। राख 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 आम राख। ए तखन से अहाँ सबटा आम तोरा चिखिए आर कोनो काम धंधा नहि भेटै छौ? अगो आम छलै ने गाछीमे, कहलियै जाइ छियै बेच लेबै, बेच कऽ साँझमे की कनि। की कहै छी, कह तऽ क्या की बात छौ एकर? एकरा देखी ने पहिने हमरा तू की तऽ कहै छै। हेबे दौड़े बोला ओकरा खा सुने रहलै। सुने तऽ हमरा मोबाइल में देखिए कानक पोख मरि गेलो, हमरा मोबाइल देखी पहिले। हम अरे तोरी भला में एते बात सब। अरे ई के छै रे? अरे की की छै रे तोरा? या तो कभी रे की बात छै? एकरा अंगना में लड़ाई झगड़ा भए रहल छै? आइ तऽ हमरा कथी कहै। हमरे अंगना तोरा भेटै छौ आम बेचै ला? हैं, अंगना अंगना तू आम बेचै छी? आ ई तऽ एकरा देखी तऽ एकरा एकरा देखी तऽ आम आम खायके रहे तऽ हमरा नहि कहना चाही। आम हैं, कीनै छलियै, चिखै छलियै। चिखैत रहियै ई एते ई चिखैये मे गेलैया। हैं, कते टका देलियै एकरा? तोरा दे एक- कहल के चल गेल, बौआ। तोरा दे कहल के चल गेल छै ओना। ए से कहलको कुनौली। सुनै छी? एकरा कोनो कहलको कोनो अगर लात लात चिखै छलै। तू अखनी एकरा ये कैले मार दी, छोड़ दू ना। चिखै छलै कि उ डॉट पेन ला के लिखै छलै? नहि देखी, मोबाइल में देखी तऽ। अगर भैया तोरा दे कहल के मूंग तोड़े गेल रहे, तू घरे में छली। फेर आ दिन से ये, ओना ये लड़ाई तऽ हेतै। बेटा, ये मर जेतै, ये। फेर तू तू ये, ये, मारियो ना बेसी, बेहोश। यहाँ बेचल हमरा तोरा भेटलो, हाँ? चाचा बाजार में ईटा बदल के ये काम में करबे को। भागना। आम रे करे। आगो आम ने को। अरे भागबो हमरा अंगना आम तोरा। आगो चाचा बाजार में ईटा बदल के खेबे, आम ने बेचबे। हमरे अंगना में आम हैं? बच्चा खा। हमरा हे कैले मारि के कनिया सटा की देलियै? कहै छौ जे नहि मारियौ ना, हमरा मारक लगै। आब ने कहबै एकरा, आब एकरा कहबै। मोबाइल कीन कऽ दही एतेटा, बुझली ने? आ ओहि दुअगबै झोखड़ी में, ओहि बाड़ी में, ओहि चौरी में। नहि नहि, हमरा देखी, हम तऽ हरदम घर में नहि रहै छी। हाँ। तऽ माय हमरा फोन कर देखी वीडियो केने छै। हाँ। आब एकरा की करबी से कह। हमरा कुछो नहि करू। हाँ। छौरे सनकल छलै माय ये। मारला तऽ नहि हेतै, समझला तऽ हेतै। नहि नहि, ई कथी कोन काम एकरा ओकरा बोला के आम खेनाइ? धौना तोड़। हैं? धौना। हमरा कहतियै दू बोरा आम घर में लाबि दैतियै, के पूछै छै? दिना कहली तऽ कहली बड महग। आइ काल्हि आम के पूछै छै से कह। अच्छा सुनो, ओ तऽ हम नहि देखलियै। हाँ हाँ। हैं? दुनिया लोग जे देखती है। तब तब हाँ ने, मारला से नहि हेतै, समझला से हेतै। आइ दिन तऽ एहन काम नहि करिह। ई अच्छा हे से फायदा काका छै। हम सुन तो है। मुँहमे दाग लगतौ। हमरा आरके तऽ अपना आम भेले, तू तऽ एला। हाँ। तोहूँ ओना जे अखने परसि दिह, हमर तऽ परसै छै, देखै छी ने? हाँ। आ तोहूँ ने ओना जिह परसै ला। अरे ई परसै के बात व्यवस्था नहि, लेकिन ई आदत होइ छै बहुत के। तऽ तू ओना कोनो से धड़फड़ा के चलि एली, चढ़ दऽ। चलि ए तोरा अंगना में होइत रहे जो कुछ, हम जाइ छियौ। ले। ये हमर अपन घर के मामला रहे, तू के टपक गेली बीच में? अरे बाप। ककरा जो, जो। की होइ छै? सीआईडी ले, बने ले, छै। हमरा लाठी दे दे, हे, ले। सीआईडी बुढ़वा। नहि ई सीआईडी बुझलिही नहि। ने, ई क्या चोरी जगह से पर चलि आबै छलियै, बहुत भेट गेला इतना तऽ बुढ़बो कहि चलि देलियै। आबै ला, ला, छै। ला। सुचावर इएह नहि सब देखै करबै, हमरा तऽ विभिन्न रोजगार जाय जाय पड़तै ने कोनो। लोक के घर। अच्छा रह रह रह, आब रह, आब रह। अच्छा रह, आइ दिन के बाद देखियौ ई सब नहि करू है, मानव प्रतिष्ठा करी रहल। माय ये काम कुछो खाली मजाक करै छलै। थोड़ बात छी, झूठ बात। देवर भाभी में के धौना पढ़ देबो, हम सब बात सुन लिए वीडियो के। कह अच्छा लिया लिया आ। आठ दिन के बाद नहीं बोले। हाँ नहीं, वो आदमी है ने, ठीक छै। रे, हम तोरा अनकर बेटा से हमर बेटा अदला के देखी तऽ छुतहर खा पी। अरे ले, ओ तऽ तू देखली आ ओहो छोड़ा के ये हे मारि लागलै ने।